Will you promise us that you will show good things of India also? It's okay, it's okay. यहाँ पे यहाँ पे यहाँ पे जो एतऽ देख रहल छियै जे केश दाढ़ी बना रहल छै, तकरा ई सब फोटो खींच कऽ देखेलकै। Are you guide? Okay okay. इनको ना आप अच्छी अच्छी चीजें भी दिखाइए इंडिया का। मैं पिछले 20 साल से यहाँ। मैं समझ रहा हूँ, अगर अदर कंट्री के लोग आते हैं ना, तो आप अच्छी चीज़ों को भी दिखाइए इनको। फोटो वो लोग जो खराब चीज़ है, इनका ये फोटो खींच करके पूरे वर्ल्ड में पब्लिश करते हैं। नहीं, ये देख। हाँ, बिल्कुल को अच्छी अच्छी चीज़ें भी दिखाइए। ई एक्चुअलीमे इएह दुआरे ने हम विदेशी सबके पेलै छियै। ई जापानसँ छै आ जापानसँ एलैए, इंडिया घुमि रहल छै आओर खराब चीज इंडियाके देखाबैमे नहि खराब लगै छै यार। मतलब कोनो नीक चीज अहाँ देखबियौ, नीक चीजके लऽ कऽ जे छै से नीक चीज भी देखबियौ। ई ई सब चीजके लऽ कऽ बड़ा एगो अजीब लागै छै। ट्रैवलर गाड़ीमे जे छै से ई सब आबै छै आओर देख सकै छी अहाँ, देखा दियौ कि किछु ई सब जापानी सब छै। आओर एहिठाम हम देखलियै, हमरा बड़ा ताजुब लागल है कि भाई, नीक चीज भी देखबही ने, मिथिला पेंटिंग छै तऽ बहुत सारा चीज छै मिथिलाके अन्दरमे। आब ई सब मतलब जे खराब चीज होइ छै, ओकरा देखाबै लेल एकदम सब तत्पर रहै छै। अहूँ सबके अगर एहन तरहके आदमी भेटिए, हम एकरा कहलियै, हालाँकि कैमरा स्टार्ट नहीं छलैए, बट हमने इसको बोला कि आप अच्छी चीज़ें भी इंडिया का दिखाओ और प्रॉमिस करो कि आप अच्छी चीज़ें भी दिखाओगे, क्योंकि अब ये गांव में आते हैं। गांव में आने के बाद जा कर के ये लोग गांव को खराब दृष्टि को जो जो चीज़ें गरीबी जैसे नहीं कहता है कि वो इंडिया इसको फलना ठिकाना, ये सारी चीज़ें ये लोग दिखाते हैं। बट अच्छी चीज़ें दिखाने में फिर इन लोग को हो जाता है, क्योंकि इनको इनको इंडिया का इमेज खराब शो करना है। मुझे ख़राब लगा, इसलिए मैंने इनको बोला।